हम बनबै छी चाउरके रोटी। तऽ नवका चाउरके आटा छै तऽ ओ अहाँके बहुत टेस्टी लागत। तऽ एहि महिनामे एखन खेबाक चाही ठण्डी महिनामे चाउरके रोटी, तऽ ओहि दुआरे बनबै छियै। आटाके चालि लै छियै बढ़िआँसँ, सानै छै एकरा। आब पानि धऽ देलियै, एहिके बढ़िआँसँ सानि दै छियै। अभी सना गेलै आटा। आब बनबै छियै। गोल गोल बना लेब, पैरथन लगा देबै। चकलामे आटा लगा देलियै जेकि चिपकतै नहि। तऽ ई छै से हाथोसँ ठोकि कऽ बना सकै छी, बेलनोसँ बेल कऽ बना सकै छी। हाथसँ हल्का एहिमे बना देलियै कनि पैघ, आओर हम बेलनासँ बेलबै। बेलनासँ सेहो बेल दै छियै। ई पातर बनि जायत रोटी, आ पातर रहत तऽ नीक रहत, ई फूलल फूलल ज्यादा हैत। एम्हर दोसर ताबत सेहो बेल लै छी। अहिना गोल कऽ कऽ बेल लेब। आब एहिके उनटा दै छियै। घुमा घुमा कऽ पूरा सेक लेब। ई फुललैए, ज्यादा नहि फुललैए, कम फुललैए। फेर दोसर रोटी बनेबै तऽ ओ फुलतै। आ ई रोटी छै से अहाँ सागो सने खा सकै छी। ओहिके बाद आलू कोबीके सब्जी से नीक लागत एहिमे, बैगन सन्ना, बैगन भुजिया से किछो साथमे खा सकै छी। नूनो तेल रोटी जाहि सने खेबै ओहि सने नीक लागत। सागमे जेना खेसारी साग, सरिसो साग, एहि सब सङ्गे खेबै तऽ ज्यादा नीक लागत। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।